पता नहीं हमरा 6 रुपया छलै और 6 रुपया में मात्र 5 रुपया के कुरकुरे और 1 रुपया के पल्स। आइ के किस्मत में बस सुबह सुबह यही मिल है और ये खा पी को बस आज मस्ती कल जाए। एक मिनट देखियो कितने किस्मत मेहरबान। एक तो आज ई और एक हाथ में अखनी हमर गर्लफ्रेंड हमरा फोन कए देलकै। हेलो। हेलो। हाँ जान। कहाँ है? कहाँ है? हम तो छी अपना गांव वाला रोड पर। आप जिंदगी भर वहीं पर रहिए, गांव वाला रोड पर। जब भी फोन करती हूँ तो जल्दी आइए। कहाँ? खेत में जो आपका वो है ना झोपड़ी। अच्छा। वहाँ पे थोड़ा राइडिंग करने के लिए आई थी। बाइक से। राइडिंग? हाँ, बाइक बाहर में लगा हुआ है। अच्छा, ई की होइ छै राइडिंग? हे भगवान, गाड़ी चलाने आई थी मैं, बाइक चलाने आई थी। अरे अपना भाई, मॉर्निंग वॉक बुझलिए, जिम कसरत बुझलिए, जिम फिटनेस, आ ई राइडिंग की होइ छै? हे भगवान, किसको क्या समझाऊं मैं? मैं ये बोल रही थी कि कुछ दिन के बाद R15 लेने का सोच रहे हैं। अरे यार, तू अगर खुदा ने खास कर भगवान अगर तुमको हमसे ब्याह करा दिया, तो पता चलेगा कि तुम माने ब्याह ज्यादा कुछ नहीं करेंगे, खाना आप बनाइएगा, बाइक हम चलाएंगे दिन भर। नहीं नहीं, वो सब हमारा बुते नहीं होने अच्छा, वो वाला। सब छोड़िए, अब है कहाँ? जल्दी आइए ना, भूख लगा है, कुछ लेके आइए। अभी तो दुकान बंद है। कुछ नहीं, कुरकुरे या चॉकलेट टॉकलेट ले लीजिएगा। अरे तो दुकान तो अभी बंद है, तो आपके बाद में- पास तो खाने का सामान नहीं रहेगा, झूठ बोलिएगा। अच्छा ठीक है, तो आ रहे हैं कि हम जाए बाइक लेके रेस्टोरेंट में खाने? नहीं नहीं नहीं। अब पेमेंट आप ही को करना पड़ेगा, फिर सोच लीजिए, 500 का बिल बना ठीक छै, लेंगे। ठीक छै। जल्दी आइए, हम जल्दी आइए। तुरंत आबै छी। आ रखिए फोन। ठीक छै, ठीक छै। पता नहीं केहन खानदान के है, कन समझ में नहीं आवे। गर्लफ्रेंड कहीं लोग कितने खर्चा कर लेंगे, कुरकुरे ले लीजिएगा, चिप्स लीजिए, चॉकलेट ले लीजिएगा। ई तो सुकून करू कि हमरा पास 6 गो रुपया छलै, ई नहीं खेलिए तब ना। आँय ठीक है, जाइ छी, यहाँ में से आधा आधा खेबै। बताओ, एक चक्कर और हम लगा के आ गए, लेकिन ये लड़का है कहाँ? मेरा दिमाग खराब करके रख दिया है। तो भूख लगी है, ऊपर से हम क्या करें, कुछ समझ में ही नहीं आ रहा है। बे यार, फोन कहाँ है? अंदर चार्जिंग पे लगा हुआ है। और जाने तो आज इसका हम कंजरपंती निकालिए के छोड़ेंगे। कब बोले थे कुरकुरे लेके आने, जो अभी तक नहीं आया है। भगवान बॉयफ्रेंड देना, लेकिन ऐसा ऐसा बॉयफ्रेंड किसी को मत देना। जिंदगी मेरा झंड करके रखा हुआ है। आ रहा है साला, आने था जिसको तो बताते, बात ही नहीं करेंगे इससे। पहले आएगा तो इसको पॉकेट में जो जो है ना वो निकाल के हम पहले खाएंगे, उसके बाद ही कुछ बोलेंगे। आ पहले ला ला ला, साला कहाँ मर गया ये? हेलो, की बाप रे, की ए, चल हट, भाग उधर। ए, एना कहीं बॉयफ्रेंड के कहीं एना कहीं कुछ कहलकै या? हाँ? वो सब छोड़, और जो बोले थे वो लेके आया पहले। कहाँ? वो सब कथी करबे लके? हाँ? एक मिनट, ये चटाई, ये चटाई। निकालो। देखो, वो कुरकुरे मिल गया। और क्या है? नहीं, कुछ, कुछ, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ, कुछ नहीं। ये मोबाइल है, मोबाइल, मोबाइल, मोबाइल। मोबाइल को गोली मार। और क्या है? कुछ नहीं है। है कैसे नहीं है? पता नहीं भगवान। अच्छा, ये गाड़ी अपना पैसा से खरीदी है कि लोन पर? अपना पैसा से। ए पागल के। ऐसे मत देखो, शर्म आ रही है। शर्म आ रही है? हाँ। हम सोचे थे कि एगो चॉकलेट है तो दोनों आदमी आधा आधा खाएंगे। अरे बेबी, क्या हो गया? अब एक ही चॉकलेट था, मैं खा लिया, अब इतना गुस्सा क्यों कर रहा हो? मुझे थोड़ी पता था। गुस्सा की क्या बात है यार, पता है हम अपना दोस्त के देखे छियै, ओकर गर्लफ्रेंड रहै छै, कुछो रहै छै तऽ पहिले अपना बॉयफ्रेंड के खिबै छै। कुप लड़की कहीं के अकेले खा गई। साला कंजर इंसान, तू कैसा है रे? मैं तो सोची थी कि R15 का पैसा भी मैं तेरे से लूंगी। हाँ, R15 जब तुम का हमको पैसा। 1 रुपया खर्चा नहीं कर सकता तो 1 लाख रुपया तो घंटा हमको देगा। एक बताओ लाख तो, ये बाइक हम अपना पैसा का खरीदे, तुम हमको दिला सकता है? अपना पैसा के तो अपना पैसा खरीदे, क्या हो गया अब? एक बार इसीलिए बोलते हैं दुनिया में किसी भी लड़का से प्यार कर लो, लेकिन गांव का लड़का से प्यार मत करो, जाहिल गवार होता है वो सब। देख, मैं तो आज जा रही हूँ तेरे से ब्रेकअप करके, सारा रिश्ता नाता तोड़ के। ब्रेक- तू हट, ब्रेक हट मेरे बाइक से, हट। ठीक है, ठीक है, हट रहे हैं। हट मेरे बाइक से, और तू जिंदगी भर रंडवा मरेगा। जा। अहाँ एगो एहन छी कि बस पहिले अहें खा लै छी खट से। देखो, हम खाए या आप खाए, बात तो बराबर हुआ ना। बराबर केना भेलै की बुझलियै? हम खेबै तब ने हमरा पेट में जेतै। अच्छा, अब हम गुस्सा नहीं करो, कुरकुरे के पैकेट लाओ। कुरकुरे देखिए के मैं आपके साथ रह के मैथिली बोलना सीख रही हूँ। ये कुरकुरे के पकड़ लाइए। कुरकुरे के पैकेट एके गो छै, अब एहिमे अखनी ये साँझ भी, ये भी हम खा लेंगे, क्या दिक्कत है? नहीं नहीं, ऐसे एना नहीं करियो, की बुझलिए, एना करै छै ना तऽ अच्छा नहीं लगै छै। खाली असगर असगर बताओ, हम चॉकलेट लेली 1 रुपया मात्र, हमरा पास 6 रुपये छलै। आँय, 1 रुपया के चॉकलेट खरीदला, उ चॉकलेट हम चल आधा हम खेबै आधा अहाँ खेबै, अहाँ पूरा खा गेलिए। आप अगर इतना कंजूसी करिएगा ना तो आपके पास कोई गर्लफ्रेंड नहीं टिकने वाली है, ठीक है? ए। मेरा एक दिन का खर्चा है 500 रुपया का, 1000 रुपया का, 2000 रुपये का, और आप 1 रुपया जब नहीं खर्चा कर पाएंगे तो आपसे हम घंटा रिश्ता रखेंगे अरे का? ठीक है, तो अखनी न नहीं करबै, बाद में करबै ना। बाद में क्यों करिएगा, अभी क्यों नहीं करिएगा? अभी अभी करे से ना, अभी करे से ना कि गर्लफ्रेंड सब के पीछे पैसा खर्चा करे से ना पैसा बर्बादी हुए। अच्छा। आ जब हमरा अहाँ के बियाह भऽ जेतै ना तब अच्छा। खर्चा करबै। एक काम करो ना, इससे अच्छा आप रनवा रह जाओ। रंडवा रह जाओ। हाँ, सबसे तो अच्छा रहेगा। एक तो काम नहीं करो, आप से- मेरे से ब्रेकअप कर लो और रनवा रहो, और जिंदगी भर आपके साथ यही रहेगा, अकेला घूमिएगा इधर उधर, ठीक है? केहन बात मेरे करै छियै? जैसी गर्लफ्रेंड के साथ रहना है हम्म। तो भाई खर्चा करना पड़ेगा। ई सब ई सब ई सब कोनो बात छै? आँय? यही बात है। हटिए मेरे बाइक से, जाइए आप। हटिए मेरे बाइक हटिए ना से। मेरे बाइक पे से, हमको जाना भी है। अच्छा, एना एना किया हम ऐसी बात करते हैं, क्योंकि मेरे अंदर लड़की वाला कोई गुना नहीं है। बताओ, एना नहीं करियो, अहाँ बात समझू। हे, अहाँ जानै छी ना अहाँके हम कते प्यार करै छली। हम नहीं करते, खर्चा नहीं करिएगा तो प्यार भी नहीं करेंगे। अच्छा, ई कोन सा बात भऽ गेलै? आँय, एना अहाँ बात करबै? देखो भाई, मेरा पर्सनैलिटी देखो और आप अपना पर्सनैलिटी देखो। अरे अभी खेती आए थे खेती देखने के लिए, तो खेती देखने के लिए बता। और परसों जो मैं आपको बुलाई थी अपनी फ्रेंड के बर्थडे पार्टी में, आप क्या पहन के आए थे? हम उस समय हाफ पैंट पहन के गए थे। क्यों हाफ पैंट पहन के आए थे? अरे हाफ पैंट मेरा ब्रांड था यार। हाफ पैंट ब्रांड है तो आप उतने बड़े बड़े लोगों के सामने हाफ पैंट पहन के आओगे, मेरा क्या इज्जत रहेगा? हाँ ठीक है, तो आप फुल पैंट पहन के जाएंगे। अभी आप जाओ, हाँ। मेरे लिए 2 प्लेट मोमो, हाँ। 2 समोसा हम्म। और 1 बर्गर और 1 पिज्जा लेके आओ। ज्यादा नहीं, 500 रुपए का खर्चा आ जाइए। डार्लिंग सुनिए ना, सुनो ना, अच्छा जब चलो नहीं, चलो चौक पर तो आके जरूर खिलाओ। चौक पे से नहीं खाएगा। हाँ। हम खाएगा तो रेस्टोरेंट से खाएंगे। हाँ, रेस्टोरेंट में लेके चलेंगे, बउआ चंपारण है ना, उसी में लेके चलेंगे। बउआ चंपारण नहीं, अच्छा नहीं लगता, वहाँ पे ज्यादा मीट चिकन ये सब मिलता है। तो वो इसमें ना बउआ चंपारण में बउआ हांडी में लेके चलेंगे, टेंशन नहीं मत लो। चलिए बैठिए, बाइक पे लेके चलते हैं आपको। ठीक है ठीक है, बैठो पकड़िए, बैठो। अब ऐसा आदमी नहीं है कि आपको अच्छा। मूड नहीं है बाइक भी चलाने का। भगवान हम चला- सब कुछ करना, सब कुछ करना, ऐसा गर्लफ्रेंड से पाला भगवान नहीं पड़े वही अच्छा क्या है, बोल रहे हैं? समझे? नहीं नहीं नहीं, मतलब कह रहे हैं कि सब कुछ करना लेकिन ऐसी गर्लफ्रेंड भगवान होना चाहिए। चलिए, आप लोग को कैसा लगा वीडियो? लाइक करिएगा, कमेंट करिएगा, कमेंट के माध्यम में जरूर बताइएगा। और मेरे जैसी गर्लफ्रेंड भगवान सबको दे, है ना? और सॉरी दोस्तों, क्या है ना कि मेरा मैथिली थोड़ा सा मैथिली मतलब मैथिली बोलते बोलते बीच में हिंदी चला जाता है, इसके लिए सो सॉरी। कैमरामैन नहीं है, सबसे बड़ी बात है कि 2 आदमी में शूट चल रहा है। तो कमेंट में फिर भी बताइएगा कि वीडियो कैसा लगा। जी जी बिल्कुल बिल्कुल।